है के सब छै घरे? चलू ना सर, अंगने में ओ, देखे कोई नहीं बुझाइ छै घरे, कहाँ कोई देखै छै केकरो? के आउ सब आउ आउ छियै? ना। ए, या या निकललै। कनि कुछो पैसे उसे लागि है तऽ दिअ तऽ हमरा। ओ सर, बैसू। सुनू, पहिले हमरा एकटा बात बताउ, अहाँके घरमे कै आदमीके फैमिली है से कहू तऽ। 8 आदमी के। 8 आदमीके फैमिली है तऽ ससुरके नाम की भेल अहाँके? ससुर के नाम हम केना ली तऽ? ससुर के नाम लऽ सकै छी ने, कहियो ने। ससुर के नाम नहि कहबै तऽ हमसब एहि रिपोर्ट केना तैयार करबै? कोनो चीज हमरा एहिठाम बुझाबऽ पड़तै ऑफिसमे, तऽ ओ केना बुझेबै? तऽ कहबै तब ने होतै। तऽ घरे तऽ केओ बच्चा हबो नहि करे जे हम कहि दितियै। आब हम केना ली ससुर के नाम? ये पहिनका जमाना गेलै, कहियो ना। हँ, नहि कहबै तऽ नहि हेतै, बुझलियै ने? नहि तऽ अहाँके घरके जनगणना छुटि जायत, यानी कि किछु नहि हैत। अहाँ सब वोट तोट ई दुनिया अथी सब नहि करि सकै छी, बुझलियै कि नहि? तऽ कहऽ पड़तै ओ चीज, कहियौ केहनो कऽ। भदैया। ए भदैया, भदैया यादव। भदैया चौबे। ए भदैया चौबे, हाँ भेल। अहाँके कए गो धिया पुता है? एको गो नहीं है हमरा, नहीं धिया पुता एखन भेल। एको गो धिया पुता नहि तऽ जीरो। आ एकटा बात सुनू तऽ, कए गो धिया पुता लैके अहाँके विचार है? है तो उसे बात है कि हम कहि दू कए गो लेबा के नहीं लेबा कैसे? है तऽ कहबै नहि तऽ केना होतै? मतलब एकटा बात सुनू, आइ काल्हि की है अहाँके कि मतलब अपन जे सुरक्षा परिवार रहै छै ने, कम जनसंख्या रहल तऽ बढ़िआँ बात रहै छै, बुझलियै? कए गो धिया पुता? रे रे, के छै? ए, हम सब सर, हम काय को धिया पुता लेब नहीं लेब, हम तऽ सुतल छी। तू हम आई के है? ये की जाने गेली? है, कथी कहे? सर, कत्ता घर रे? है हमर घर- हमरा घर में घुस के हमरा घर वाले के काय को धिया पुता लेब, केहन धिया पुता लेब, कहिया लेब, तू कहे कहे वाला के? ये ये है, सुन हम सब ना हे। कर्मचारी छी, अहाँ सब बात है, कथी के कर्मचारी? कर्मचारी के कही के हम अपन धिया पुता लेब? हमरा जते मन होते ते धिया पुता लेब। है, सरासर घर में ढुक गेल ग। ये है, सरासर घुसे वाला के तू सब? अहाँ बड़ी हुरमुठ आदमी बुझा हट। रहल छी। आईडी कार्ड देखाउ कि आईडी कार्ड दे, फाइल हम सब कर दे। कर्मचारी छी जो सरकार द्वारा खटायल गेल। लोल में लाठी पेल देब हम। आ ये सुनू ना, हम तऽ बुढ़बा साहब के नाम कहि देलियै, ई मर्दबा से फंसा नहीं दे। नहीं नहीं, हमर घर वाली आ चाहे हम चाहे गो मन होता है गो धिया पुता लेब। तू कहे वाला के? हाँ। तोरा पूछ के हम धिया पुता लेब? माल जाल छी से जगह मन होते गो। हैं? हाँ। सर, हम माल जाल रह कथी? कर्मचारी माल जाल छी। हाथ उठाबै छी कर्मचारी पर। हैं? बड़ी हुरमुठा आदमी अहाँ बुझा रहल छी। कर्मचारी छा त चुपचाप हमरा घर से चल जा, नहीं त टंगरी पकड़ के चीर देबो दुनू के। चिल्ला के ना चिल्लिया तू हमरा घर वाले के एहन बात कहे वाला के? हाँ। हाय कहे वाला के? है तऽ हाय तू हमर के, हमर कुटुंब? यो सर, शांत भऽ जाउ। शांत भऽ जाओ। हमरा घर में नहीं जे नहीं कोई तू भेल बौकी मेर के ई बात कहे वाला के? तू मर्द पुरुष के जगह था ना, हम ऐसे जवाब दी दियो। तऽ हम नहीं देखली अहाँ कतऽ छी, नहि छी, सुतल छी, हमरा बैठल कहलियै छी। हमर घर वाला सुतल है कर फुटा। अहाँके बजा के लाबे के चाही ने। जोर से बजबा। हाँ। जोर से नहीं बजै छै। काय गो घर बच्चा लेब त काय गो घर वाला हवा? सुनू, पहिले शांत से सुनू। कहै छी अहाँ बड़ा उगता उगता गेल उगता छी। धो दे, हम फेंक देब हम। ओ तऽ फेंक दै छी अहाँ। सुनू, हम कथी कहै सरकार छी। के पैसा खा खा के ये टील भेल है आ हमरा घरे उदबा हुल दबल हुल गेला। यो सर, ओ हमरा सबके कामे है ओतबी घर। सर सर कहला त सर हम रगैरे देब हम, चिल्ला के चिल्ला। अहाँ रगड़ि देबै। हे त केकरा बने और हमरा घरे घुस के जबरदस्ती बजे जा। आ, अहीं सबके फायदा के लागी ना हम जनगणना कर रहल केहन छी। के फायदा रे? फायदा नहीं है। बड़ बाजी फोन करू पुलिस ला आँय? हे, चश्मा ला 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 छाता ला। सुनू ना। सर के हुराइट दे छी छाता। हुराइट केला देबै अहाँ अपने मने? नहीं नहीं, पुलिस के धमकी दे, हमरा घरे उल्टा घुस के पुलिस चोर चोर के देखबा तू। अहाँ दुनू के साथ मूर्ख आदमी बुझा देखबा रहल छी। सारे पेट फोड़ देब हम। तो हमरा घर वाले के काहे वाला के काय को धिया पुता ले आके घर वाला के है? तऽ कए गो धिया पुता अहाँके मन कथी जाय के मन? हमरा जाय को हां, 11 गो से बेसी ले। हाँ। है एगा क्रिकेट टीम बनाबे हमरा भी एम्पायर। है देखियौ तऽ ए, सर केना बजै छै। हाँ, केना बाजै? ठीक है तऽ कहै है। जब तक सकबै तब तक हम धिया पुता लेब। हाँ। पूरा बूढ़ तक ला दिया तू काहे वाला के? एकटा कहावत सुनने छी अहाँ? त कथी? हम दो हमारे दो, सुनने छियै? सुखी संपन्न परिवार होइ छै। हम दो हमारे दो, मारे भागा के हम दो हमारे दो मारे। अब पड़ोसी से झगड़ा होता दू एगो लाठी में मार दे। सा बाप रे, घर से। सर ए, यो सर, अहाँ ओना नहि मारू ने। ओहे के लागी कहै। निकल हमरा घर से। अहीं के फायदा के लायक कहै छी। हमरा नहीं चाहिए फायदा देता जनगणना का दे। ए, घर के सब बात पूछ ले, बुझ ले कि एकरा घर में एतबे आदमी है आ तब सार सब झगड़ा लगा दे। रे कोट फुटा। है, अहाँ एकटा औरत भगोना नहि करू ने। ओ सर, नीचा आउ पहिले। जेहने कल में घर आगे वाला खाली घर सर वाली। सर करे है कथी आवा? तू ही सर। सार नहि कहै छी। तू ही सार। सर कहै छी। मारब सार भागा कि हम। है सर। कथी के सार, कहिया के सार, अहाँके- केहन सार? कहिया के भाई छी रे? है सार नहि कहै छी, सर कहै छियै। त कहिया कभी हमरा घर वाला के सर पर। ऐ, मार दे ला त लाठी ला न। ऐ, सुनू न, सुनू न, कथी कहै छी अहाँ? सुनू, एक मिनट सुनू। अहाँ जे कहलियै 11 गो हम अथी राखब, धिया पुता राखब। 11 गो से कम नहीं, वहू से बेसी होते, वहू से बेसी रखबै। तऽ अहाँके कमा के खियाबै हम कि तू? अहाँ कमा के अहाँ खियबै या नहि खियबै, अहाँके परिवार के घाटा नहि होयत? ओकरा शरीर कमजोर नहि सर होतै? ए धिया पुता हम जन्माएब, हम दुनू कोई मर्जी से जन्माएब, तो तू हमरा घरवाली के कथी के दुखत रे? आ नहीं, हम कहै छियै हमरा बाल बच्चा अपने होय है कि भगवान दे, आ चारिटा दे, चारिटा हम लेब। यौ सर, कथी कहै छै? बाल बच्चा भगवान दै छै। हाँ तऽ भगवान न दै छै तऽ कथी शैतान दै है? ए, कहाँ दन भगवान बच्चा दै छै। भगवान न दै छै। एक दू धिया पुता लागी लोग की की करिए, चढ़ावना चढ़ाबिए, लड्डू मानिए, प्रसादी चढ़ाबिए। एकरा काज हम कहि दै छी धिया पुता कय गो होय त ना होइत छै। देखियौ सर, यौ सोच देखियौ। ए, हम बात नहीं बुझे, एकरा ठीक से समझाओ। बात नहीं बुझी। ऐ, अहाँ अहाँ नीक से बात सुनू। है कते नीक से बात बोलू। अहाँ दुनू के दुनू परिवार में समझौता रखबै तऽ कैला ओ भगवान देतै तऽ आ फलना देतै, चिल्ला देतै, कारण भगवान दै छै। एकर फुटा तू अपने मने चलि आयल छै, दादा के भगवान नहीं पठेले तऽ अपने चलि आयल छै। हाँ। ओना करब, हमसब कंप्लेन करब तऽ घर में कुछो नहीं दे सरकार। हे, दुनू चश्मा फोड़ देबो आ कहि देलियै कंप्लेन ना। करबे, धिया पुता के कंप्लेन करबे, सार हम सीधा आंख निकाल लेबो। धिया पुता हम अपना मर्जी से जलमा, सरकार के बाप के कुतिल कुर्ती धारने छियै हाँ। जे ओकरा मर्जी से हम धिया पुता जलमाय। सरकार से मांगे जाइ छी पैसा कौड़ी। अहाँ बड अहाँ सरकार से नहि जाइ छी। हमर सोच छल पहिने 11 गो, आब जलमा भी 15 गो कर त तू कथी करै छै? 15 गो जनबा 15 गो जलमाबे, 4 गो रहती एक्स्ट्रा। आ जे हो हम 4 गो लाबा दू हमर रहती, केकरो टंगरी टूट जेतै उ त खेलती कि न ये क्रिकेट। 15 ओहिमे एगो थेप दे, एक सोरी रहती, कथी होय तोरा रे? अरे बाप रे बा, अहाँ सबके के समझत? अहाँ सब समझबै कि अहाँ बात बुझ नहि बुझबै अहाँ सब? निकाल हमरा घर से। निकाल। कल घर से निकलते अहाँ सबके समझाए पर, अहाँ सबके समझाए जेना समझो, लेकिन समझा के जाए। अरे बा, ई बुझलियै कि जोर नहि? जबरदस्ती करी। जोर जबरदस्ती नहीं करते। अहाँ सब की बुझै छी? मतलब सरकारी आदमी के पावर नहीं किया। आयौ सर, सब झूठा के देहा। आयौ सर, शांत हो ना, शांत हो ना। हमरा सबके सरकार घरे घरे जाके अनुमति देने है, जनसंख्या के पूरा गिनती कऽ के रिपोर्ट पहुंचाबे के कहने है। सरकार देने अनुमति है तऽ तखन से हम कथी ढोल पीटै छियै तऽ अहाँके कहै छी तऽ नहि बुझै छियै आब। आइए तऽ घरे घरे ककरो घर में घुस जेबै तब ई देखू तऽ अहाँके कनिया कै लाठी मारि देलकै, छते छते मारलकै। है त तू बाते पूछी जो जहने न तेहने त तू समझा के कहिता त हमसे बुझती रे, कोनो मूर्ख एते थोड़बे तोर छी। ओहो से बेसी बुझाइ छलियै अहाँ। मूर्ख नहि छी। का कथी कहल कह सरकार? सरकार कहलकै यऽ कि घर परिवार में कते जनसंख्या है, कई गो धिया पुता है, सास ससुर है कि नहीं है, कईटा देउर है, सब गिनती कऽ के लाबे के लेल। हौ, एगो माई है, एगो बाबू है, आ 3 गो भाई है। आ हमरा दुनू प्राणी के धिया पुता अभी एको गो ना है। क्या आ हमरा दियादनी के 3 गो है धिया पुता। हाँ। ओ सर, अहाँ ठार के भेल छी। आ बुझल गेलै सर। हाँ। एना एना हमरा घर में हवा आदमी सब। हम पूरा अहाँ के बारे में सब कुछ लिख लेलिए। हाँ। एगो जनसंख्या पन्ना चिन्ना सब कुछ लिख लेलिए। हाँ। आब अयली बच्चा पर। हाँ। तऽ अहाँ जे कहै छी हम 15 गो धिया पुता लेब, 11 गो लेब, ई क्रिकेट टीम खोलब, कहू तऽ एहिसँ अहाँके घाटा नहीं है? ऐसे घाटा होय? ऐसे हमरा लाठी के सबके जोर होत कि घाटा होय? कौन सा टोला में बोलत यो हमरा 15 गो धिया पुता रहता, सार के सीधे मुरेड़ देबै। तऽ उ लाठिए के जोर लगे गाँव में कुदबै। यो 15 गो धिया पुता के अहाँ नीक से पढ़ा सकै छी कहियो? खाना खुआ सकै छियै? आँय? पढ़ेबै कैला? सब घूमते उड़ते काम धंधा करते विदेश जते, आँय? पढ़ाबे के कोन जरूरी है यार? देखियौ। अब ओते पैसा कौड़ी नहीं है जे हमसब बढ़िआँ पढ़ा कपड़ा सकै पेन्हा छी। सकै छी कहियो? नहीं नहि। सकै छी। एगो ये सुनू त, ई सर सब तो हमरा बुझाइए ठीके बात कहिए। यौ सर, हमरा एकरा बारे में कनिका समझा के कहू त बढ़िया से। देखियौ, बेसी धिया पुता लेला से हाँ। अहाँ के कनिया के शरीर में खराबी पुगि सकै छै। कनिया के शरीर में खराब? कमजोरी नहीं होती यौ, कमजोरी होना नहीं होती। धिया पुता भेला से? ज्यादा धिया पुता लेबै तऽ कमजोरी होतै। हैं? यौ सर, ई बात हम तो नहीं रहली बुझी। एक नंबर बात भऽ गेल। दोसर नंबर बात भऽ गेल कि ज्यादा धिया पुता रहत अहाँके जी। तऽ खुआबे पियाबे में अहाँके दिक्कत होयत। हाँ, पढ़ाबे लिखाबे नहि सकै छियै। आँय, आ जेहो धन सम्पत्ति है ओहू में अहाँ और झन झन अहाँ मतलब गरीबी अहाँके खिहारने जायत, कैलाकि जनसंख्या दिन दिन बढ़ल जायत। अहाँके परिवार धन कहियो संपत्ति शिक्षित नहि होत। धन संपत्ति बेसी नहीं है यौ सर। ओहो से कम भऽ जायत ओहो से अहाँके। कम भऽ जायत ने, कैलाकि अहाँके खर्चा के घर ज्यादा बढ़त ने। आँय? ए से बात है ना। आ तऽ यदि 2 गो धिया पुता लेब तऽ 2 गो पढ़ेबै। आ यौ, आ कहीं 2 गो जे बेटिए भऽ जाए तब? वो तो भगवान के हाथ में, दूगो बेटी होते या बेटा होते, वो तो सब ऊपर वाला के ये। दया है। सर तऽ सहिए बात कहैया। हाँ, हमहूँ तखन से गौर करै छियै। तखन तऽ से गौर करै छी तऽ मंगनी में ई झूठे के हल्ला फसाद कऽ देलियै। आब बुझली ने सुझली या तऽ अहाँ सब ककरो मूठ से घर पार में जाके जमाना धाय धाय देबऽ लगलियै। यौ सर, गलती भऽ गेलै। अहूँ सबके तऽ गलती भेल, हमरा पहिले समझैलियै नहि। अहाँ अबिते मात्र सीधे लाते से देलियै, वार कऽ देलियै हमरा आ पर। हम तऽ दोसरा चीज बुझि गेलै कि हमरा घरवाली के गलत गलत बात कहै छी, कए गो बच्चा जन्माएब, केला के जन्माएब, कहिया जन्माएब, हमरा से सोच में चलि आयल। उहे बात है, अहाँ बात नहीं बुझलियै ताहि लऽ के अहाँ एना कहि हाँ, गलती भऽ गेलै सर। ठीक है, नहि हाँ, कोनो बात पानी नहि। दियौ, पानी पियब सर। नहि। नहीं नहीं, पानी तऽ नहीं पीबै, लेकिन हम ये कहै छी अगर धिया पुता जनमायब तऽ दूटा से ज्यादा नहीं जनमायब। होते सर, होते। कैला दूटा जे अभी देखला तऽ वो नहीं एको गो नहीं भेल है। हाँ। आ कए गो देवी देवता के माइनो देले छियै। होइबे करते, होइबे करते। हम एक फेर साल चेक भऽ करब गेलै। कहियो। तऽ ई जे कैली है, तऽ ऐसे कथी सब होतै यौ सर? ऐसे होते यहाँ के सरकार लंग हम बुझबै। हाँ। फलना के घर में कते परिवार से ओकरा मालूम होते। हाँ। है ना? हमर हमर सारा बात, हमर घर के सब आदमी के रिकॉर्ड रहते सरकार लग। सरकार लंग रिकॉर्ड रहते। अरे वाह, ये ना। हाँ, आ उ वोटर लिस्ट बन के अते यहाँ सबके। ए। वोट वोट होते ना। हाँ। तऽ अहाँ सबके वोटर लिस्ट में नाम अते। आयो सर, ओतबे आ, नहि, जे सरकार आदमी रहबै तऽ राशनो पानी मिलत अहाँ सबके। हाँ। ओतबो मिलतै। तऽ? ओहो सब मिलत। आ ज्यादा जे अहाँके धिया पुता जे जन्मबै तऽ जेहो सरकार घर से मिलत ने सेहो नहि मिलत, ओहो कट्टा भऽ जायत। आ दूगो रहत तऽ मिलत। अगर उहे दूगो धिया पुता जन्मायब, ओकरे पढ़ायब लिखायब अगाड़ी पुगायब तऽ उहे ने अहाँके एकदम मोटगर भऽ जायत। ए, 10 लाठी के कोन जरूरी है? 10 लाठी कोन जरूरी है कहू तऽ? 10 लाठी बराबर एगो लाठी एगो ना। एगो लाठी। सर यौ, हाँ। ई बात तऽ यहाँ हमरा बड़ सुंदर कहि देलियै। आब हम जे धिया पुता लेबै तऽ दुइये गो लेबै। हाँ। चाहे बेटी होय चाहे बेटा होय, होय, हाँ। दूगो से बेसी नहीं लेबै। आ बात आ नहीं एगो जे ना। हमर भाई है, 3 गो 4 गो धिया पुता भऽ गेलै, एगो पेटो में है, बाबो के पेटो में है। तऽ हम अहाँके समझा देलियै ने। अगर अखन तऽ हमरा भेंट घाट नहि भेल, अहाँ नहि होते तऽ कनियो कहि देते ओहि दियादनी के कि एना एना सर आयल छलैया। नहीं बाजी है, झगड़ा भेल है। अहाँ अपना सन सन लोग के टोलो में समझा देबै। अहाँ तऽ बात बुझि गेलियै ने? हम बढ़िया से बुझ गेली सर। होते तऽ ठीके। सर पानी पी लू। नहीं होते, हमरा कई गो घर हाँ, नाश्ता जाइके। रोटी उटी है? चाय बना दिए। नहीं, छोड़ चाय पीबै? छोड़ दे जा हम। लाल चाय? नहीं नहीं, हमरा सब कई गो घर जाइके है। बहुते ठाम जाउ। आ, होते सर। ठीक है, ठीक है। होते सर, नमस्कार। नमस्कार। होते होते। लिए।